जय मैथिली। अपने सबके स्वागत अछि मिथिला म्यूजिकल ग्रुप पर। और फेर एक दुगत घटना लऽ कऽ हम जे छै से पहुँच गेल छी, उपस्थिति छी अपने सबके बीचमे, जेकि लगभग लगभग एक वर्षसँ जे छै से अहाँके जे एहिसँ पहिले वीडियो डालने छलहुँ हेँ जे किडनीके मतलब स्टोन भऽ गेल छलैए, तऽ हुनका लेल अहाँसब बहुत यथासम्भव जहाँ तक भेल तहाँ तक अपने सब जे छै से दान पुण्य के लिए और बढ़िया से बढ़िया के लिए। और एक और दुखद घटना है जे घाट भटरा के अंतर्गत बिस्फी प्रखंड के अंतर्गत मधुबनी जिला के अंतर्गत अपने के घाट भटरा गांव अबै छै, जे कि एतऽ हम पहुंचल छी सत्तन पासवान जी, जे कि लगभग एक वर्ष से जे छै से एतऽ बीमारग्रस्त छथि। और हिनको हिनको एतबे बात कहल गेलैए जे दुनू किडनी फैल छै, से देखा दी अपने सबके मरीज के बीच में जे अहाँके मरीज बहुत बहुत विशेष सीरियस छथिन। और देखियो जे हिनकर 2 महीना के बच्चा, जे कि 3 गो बच्चा छनि हिनका पास, 2 महीना के बच्चा एतेक बिलखि रहल छै, कानि रहल छै, ओकर माँ के ऊपर की बीतैत हेतै और हुनकर पिताजी के ऊपर की बीतैत हेतै, हुनकर रिश्तेदार के ऊपर की बीतैत हेतै, अपने सब जानि सकै छियै। तैं हेतु अपने सबसँ हम फेर करबद्ध प्रार्थना करै छी जे हम एहन एहन दुखद घटना कारण लऽ कऽ अबै छी जे एक दुखियारी कतेको रास अहाँके मीडियावला भेटत जे इम्हर रोडके तऽ उम्हर किछुके, इम्हर किछुके, तऽ हम ओ सब नहि चाहै छी। हम सोचै छी जे एक दोसरके भलाइ भऽ जाय। तैं हेतु अपने सबके बीचमे हम ई वीडियो परोसै छी जे अहाँ सब एक दोसरके दान करियै और अपन महानता जे छै से देखबियै। और विशेष अहाँ अगर एक परिवारके खुश करै छियै तऽ अहाँके परिवार सदैव सातो जन्म तक जे छै से प्रसन्न रहत, ई हमर वादा अइ। और भगवानके आशीर्वाद भेटत अहाँ सबके। देखियौ जे ई इएह परिवार छथिन और ई सत्तन कुमार पासवान जी छथिन, जेकि अहाँके घाट भटरा बिस्फी मधुबनी बिहार जनक प्रदेशके एक लाल छथिन, जेकि एक टेम्पू लऽ कऽ और टेम्पूसँ एक कतेको के भलाई केलखिन हेँ। हिनकर दुनू किडनी फैल बतायल गेलैए। तऽ अहाँ सब जुनि बुझबै जे दारू तारी दुनियादारी या ई इत्यादि कोनो नशा कऽ कऽ एहन परेशानीमे छथि, बिल्कुल नहि। भगवानके या तऽ बुझियौ जे आदमीके डाँग मारल ई परेशानी छै ई मरीजके। तऽ अपने सब यथासम्भव होइ हिनका बतायल गेलैए। देखियौ कनि हमरा एगो बता दिअ जे अथी की कहै छै डॉक्टर के डॉक्यूमेंट हमरा देखा दिअ, कारण जे हम पब्लिक लग परोसबै हिनका जी। तऽ अपने सब देख रहल छियै हिनकर घर छै इएह गरीब गुरबा के जे घर होइ छै, पन्नी झुग्गी टाँगि कऽ जे छै से जीवन व्यतीत करै छथिन। और विशेष रूपसँ अपने सबके कहै जे हिनकर परिवार ई छथिन और ई 2 महीना के बच्चा लाडला लाडली जे भी होइ, और कतेक सुन्दरसँ जे छै से छै देखियौ गोदीमे, और बड्ड परेशान बड्ड कनैत रहै छै, जेकि सारा जकर परिवारे कनतै ओकर बच्चा केना नहि कनतै। तैं हेतु अपने सब दया दृष्टि करियौ, एहिपर विशेष रूपसँ दया करियौ और ई परिवार सकुशल भऽ जाय, बस एतबे कामना करबै हम भगवानसँ और अहूँ सब करियौ। 11 21 51 जे भी होय, कारण जे किडनी दुनू फैल बतायल गेलैए डॉक्टरके, और खर्चा भी कमसँ कम 2 लाख अखन तक कऽ चुकलखिन हेँ फर्स्ट आवरमे, लेकिन ओहिसँ कोनो सुधार नहि भेलैए। तऽ अपने सबके हम एतबे कहब जे मिथिला म्यूजिकल ग्रुप पेजके जहाँ तक यथासम्भव होय अपने सब शेयर करियै और शेयर कऽ कऽ और ई पेशेंटके ई महानुभावके ज़्यादासँ ज़्यादा शेयर कऽ कऽ ई दुखियारीके विशेषसँ विशेष अपने सब कृतज्ञ करियौ। हम एतबे कहब और विशेष किछु नहि कहब। आ रिपोर्टके लेल अपने सबके बता दी, जहाँ तक देख लियौ अपने सब पढ़ल हेबै तऽ जरूर अपने सब ध्यान देबै जेकि कमसँ कम पटनासँ हिनकर इलाज चलै छनि और पटनोमे वएह डॉक्टर जे छै से खर्चा कते बतेलकैया अपनेके? 12 लाख। अपनेके 12 लाख बतेलकै। बजियौ ने, एहिमे बजियौ ने। 12 लाख तक बतेलकै, कोइ कहै 2 छै लाख तक 12 लाख, खर्च कोइ भऽ कहै छै गेलै, 21 21 लाख। लाख। जी। और कोइ कहै छै अहाँ के छियै पेशेंट के? बहिन छियै। बहिन छथि। देखियौ बहिन के बिलखैत नोर जे छै से अपने सबके देखियौ जे कतेक बाबू के हमरा ठीक कऽ की दै कहू जाउ। अपने सबके देखियौ जे सबके बहिन लागत। तैं हेतु ई घर परिवार के एतेक सुखी संपन्न बनबियौ अपने सब। भऽ सकैया 1 11 21 51 1000 1 1500 2000 जतऽ तक संभव होय अपने सब कृपा करियौ। और देखियौ हैया पेशेंट के मम्मी से हम सेहो गप करबै छी जे मम्मी कतेक बिलखि रहल छथिन, अहाँ सबके आशीर्वाद के पात्र बनै छथिन। तऽ अपने कहियौ जे कते दिन से ई बीमार छथिन? साल भर से बाबू बीमार, दवाई करैत करैत बाबू। जी। अथी भऽ गेलियै। आब जनता लोकनि से की कहऽ चाहै छियै, पब्लिक लोकनि से की कहऽ चाहै छियै? हुनका से आब मदद चाहै छियै, आओर की चाहबै? जी, तऽ अपने सबसँ एतबे आग्रह अइ, निवेदन अइ, करबद्ध प्रार्थना अछि जे अपने सब 11 21 एको रुपैआके देबै। सोशल मीडियामे ओ पावर छै जे भऽ सकैए एक दोसर परिवार हँसैत खेलैत अहाँ सबके सामने समक्ष रहए, तैँ हेतु अपने सब सम्पर्क करियौ। आओर 1 रुपैआके अगर दया करबै ने तऽ बहुत विशेष रूपसँ जे छै से ई आँखिके आँसू सुखा जेतै सबके। बिल्कुल ई हम आशा नहि, विश्वासके साथ कहै छी जी। आओर एगो हमर व्यक्ति छथि जेकि ग्रामीण छथि, हिनकर पड़ोसिए हेतनि गाँवमे जे चन्दा मांगि कऽ एलियै जी। तऽ देखियौ, ई ग्रामीणसँ सेहो सहयोग कऽ कऽ एलथि हे, जेकि अपने सब कहियो अपने पब्लिक के बीच में कहियो जे हम तऽ चंदा मांगि के एबे केलहुँ हेँ। अपने सब जहाँ तक यथा संभव होय ओतऽ अहाँ तक सबके यथा शक्ति तथा भक्ति जे सहयोग हो जाए अहाँ सबसे कऽ दिअ हमरा भाई के। और अपन नाम की भेलै? विजय पासवान। विजय पासवान जी, जे कि इहो टेम्पू चालक छथि और लगभग इहो अपन स्वजन्य परिवार के चलबऽ लेल। हम देखाबी अपने के। अपन नाम की भेलै भाई? सत्तन कुमार पासवान। सत्तन कुमार पासवान जी। तऽ देखियौ, ई मरीजसँ अहाँके हम अहाँके हाल फिलहालमे बात करा रहल छी जे विशेष रूपसँ अपने सब जे छै से एहि विशेष ई दुखियारीके दुखियाराके जते भी होइ अहाँ सब जे छै से परेशानी दूर करियौ। हम एतबे कहब, कारण जे हमर व्यूवर छी अपने सब आओर व्यूवर बनि कऽ हमरा सहायता करू। एक परिवार हँसैत खेलैत के जे छै से परेशानी दूर करियौ। आओर हिनकर कुटुम्बसँ हम सेहो गप करबै छी, जेकि बहिनो लगथिन। जय सियाराम। जय श्री राम। तऽ कहियौ जे अपने ई पब्लिकसँ की कहऽ चाहै छियै? पब्लिक से यह कहै छी कि हमरा साला के ठीक कऽ दिए, मदद करे जी। 1 रुपया से लऽ कऽ 2 रुपया हो, 15 रुपया जे हो जी। से हम कृपा होते पब्लिक के, जे जे होते दान कऽ दिए। बिल्कुल। दुनू किडनी फैल छै, डॉक्टर बता रहल छै दुनू किडनी फैल छै। कनि एक बेर रिपोर्ट दऽ दियौ तऽ हुनका हाथमे। तऽ बताउ ने जे हिनकर परिवार छनि, कते बिलखि रहल छथिन। हिनकर बच्चा छै 2 महीना के, जेकि ओकर पप्पा के किडनी दुनू फैल छै। कतेक हंसी खुशी हेतै या कतेक दुखी हेतै से बताउ अपने सब। अहाँ सब बिलीव नहि कऽ सकै छियै, तैँ हो तऽ हम अहाँके वीडियो बना कऽ अपने सबके समक्ष डालि रहल छी, जेकि देखियौ जे अपने सब पढ़ल लिखल हेबै तऽ अपने सब जे छै से देखियौ वीडियोमे जे कतेक ज्यादा दूर दूर तक जे छै से अहाँके ई कॉपी सब देखियौ अहाँ। एगो कमाए वाला है छलै, एगो लऽ दऽ के एगो बेटा कमाए वाला घर। देखियौ अपने सब वीडियो में पढ़ि लऽ सकै छियै जे कतऽ कतऽ से जे छै से इलाज भेल छै, कतेक दवाई के ई खाली है। भाई ओकरा हटाउ। तऽ पढ़ि लऽ सकै छियै। आ ओकर डॉक्टरो साहेबसँ हम गुजारिश करबै जे अगर डॉक्टरो साहेब हमर अगर पेजके देखैत हैब तऽ बिल्कुल ई पेजके देख कऽ आओर ज्यादासँ ज्यादा अहाँ सब जे छै से सहयोग करियौ, कारण जे ई घरके पेशेंट जेकि गरीब गाँव घरके जे छै से गरीब एगो पेशेंट छै, हिनकर अगर इलाजमे अहाँ सब सहयोग राशि करै छियै तऽ हम ज्यादासँ ज्यादा कृतार्थ मानै छी अपने सबके आओर भगवानके स्वरूप मानै छी। तैँ हेतु ई परिवार जे जते छै ने से सब हिनके परिवार छनि। तैँ हेतु ई परिवारके हँसी खुशी देखऽ लेल अपने सब किछु ने किछु सहयोग राशि कऽ कऽ आओर पुण्यके भागी बनी, कारण जे ई किस्ती पर सेहो ई लऽ लेलखिन अहाँके टेम्पू, आओर टेम्पुओके जे छै से ने किस्ती सधि रहल छै, आओर टेम्पुओके कहै छथिन जे हम कमसँ कम रिकवरी दऽ दियै हुनका आओर बाद बाँकी हम ओहिसँ स्वतन्त्र भऽ जाइ। बिल्कुल हम कहलियै भाय एनाही रहऽ दियौ, बाद बाँकी जे छै से केनाहु केनाहु कऽ जे छै से चलाउ, 2 रुपैआ हैत लेकिन चलेतै के? तऽ कहलियनि हेँ जे ड्राइवर कोनो फिट कऽ लिअ। तैँ हेतु अपने सबसँ एतबे हम प्रार्थना करै छी जे ई एहन बनल बनायल घर परिवारके ई गरीबी गरीबीके जे होइ छै एगो ओहिके अपने सब दूर करियौ। देख लियौ जे घर परिवारके एतेक छै, मतलब अथीमे झुग्गीमे रहि रहल छै, 1 2 गो एक आध गो जे छै से माल जाल रखने छथिन आओर विशेष रूपसँ घर तऽ हिनकर देख रहल छी अपने सब। तैँ हेतु अपने सबसँ एतबे करबद्ध प्रार्थना अछि जे जतबे होइ 11 21 अपने सब दानके पुण्यके भागी बनी, कृपा कऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।